गजब गजब के लोग बा जग में, स्वार्थ भइल समाज हो। दुख में कहाँ बा केहू संगतिया, ई दुनिया में आज हो। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर, त हर केहू साथ छोड़ देला। समय होला कमजोर, त हर कोई साथ छोड़ देला। ये फोफी दाई, ये फोफी दाई। भाभी, ई के एलो आ एको बेर हमरा भेटो टेटो नहीं केली। गे दाई, गे दाई, ई पाहुन के वेशभूषा देख क हमरा त किछु समझ में नहीं आ रहल है। एहन वेशभूषा फोफी, ई फोफी जे तितली जकाँ उड़ैत रहै छलै और चहल पहल रहै छलै, से फोफी खामोश बनि कऽ आयल हमरा सामने। हमरा तऽ ओ फोफी नजर नहि आबैया। की कहू भाभी हम अहाँके, की कहू, इंसान के हालात और मजबूरी कखनो कखनो इंसान के खामोश कर दे छै। ओकरा खुद नहीं समझ में आवे छै कि हम की बाजू और नहीं बाजू, खुद नहीं समझ में आवे छै। हमरा तो कुछ नहीं पूरा रहल है, केकरा कहू अपन दिल के बात, हम केकरा कहू। हमरा साथे तो अपने आदमी गद्दारी केला, धोखा केला, धोखा केला हमरा साथ। खुद हमर माय हमरा साथ धोखा केला। भाभी की कहू अहाँके हम। धोखा केला? हाँ धोखा, ओहो में बहुत बड़ी धोखा। ई की बाजि रहलियन फोफी? सही कहै छी हम, सही कहै छी। हमर माय मरला के बाद हमर बाबू दोसर बियाह केलकै, ताकि माय के बदला माय रहत हमरा साथ में, तो हमर पालन पोषण नीक से करते। लेकिन उ सौतेली माय, उ सौतेली माय हमरा साथे एहन व्यवहार करे छल कि वो बात जे हम सोचे छी तो अखनो हमर देह काँपि जाइए। ओ दिन हमरा अखनो याद यऽ कि ओ माय हमरा साथे केहन केहन व्यवहार करे छल। गेदाइ गेदाइ, माय है के लाई चोरा के रखने, हमरा लाई खाय के बड मोन है। चोरा के निकालि लै छियै गो, आ चुपचाप कतौ कात में जाकर खा लेबै। गेदाइ गे, कते बड़का बड़का लाई रखने है। कतऽ जाके खा लू? हाँ, निकल के कतौ कात में बैठ के खा लै छी। कोई नहीं दिखाई है। कथी हो? आय। कथी हाथ में हो? नहीं कुछ है माय। नहीं कुछ? हाँ। नहीं कुछ? कुछो नहीं है। पीछे घूम। नहीं है कुछो माय। पीछे घूम। माय नहीं है कुछो, कुछो नहीं है। हम पीछे घूम। बाहर जाइ छलियै, काम करे के छलै हमरा ना। आ जाइ छलै। ओ त लाई चोरा के भाग रहल छलै खाय ला सौतिन के बेटी। आ, आ, ई लाई खैबी तू? तू खैबी? हाँ, हाँ माय, लाई खेबै। तोरा अखन ते लाई खियाबै छै, अखन ते। अतबे नहीं भाभी, अतबे नहीं। अगर हम ओहि घर में कोनो सामान जे छू ले छलियै ना, कोनो सामान के जे हाथ लगा ले छलियै तो हमर ऊ हाल करे छल। लगे छलै कि घर के हमर कोनो सामान पर कोई अधिकार नहीं है, कोई अधिकार नहीं। तेहन हाल हमरा हमर माय करे छल। गेदाइ गेदाइ बियाह होइ छै तऽ लोक सब एनाहिते साड़ी पहिनै छै। आइ हमहूँ पहिन के देखै छी केहन लगबै। हमहूँ कनि देखै छी पहिन कऽ, किएकि बियाहके बाद तऽ हमहूँ साड़ी पहिनबै ने। आँय, ताहि दुआरे अखन से सीखने रहबै तब ने अपन सासुरमे हम पहिनबै। नहि होतै पहिनल तऽ हम केकरा जाकऽ कहबै कि हमरा साड़ी पहिना दिअ। हाँ गेदाइ गेदाइ, हम सुन्दर लागैत होबै ने? कहाँ कते नीक लागै छी, लेकिन मुँह कान हमर उदासे लगै है। हम कनि शौक सिंगार कर लै छी। हाँ, ई छोटका बिंदी हटा कऽ माय वाला बड़का बिंदी। हे हाँ हाँ, कते नीक लागै बड़का बिंदी में, कते नीक फूलै छै। कनि काजर मोट कर दे। गे my गे, हम कते सुन्दर लगै छी। यानी कि हमर बियाह भऽ जेतै तऽ अते नीक लगबै हम। हाँ गे सौतिन के बेटी हमर वाला साड़ी पहन के, हमर वाला शौक सिंगार करके आ तू दुल्हन के सपना देखै छै, दुल्हन के सपना। अखन ते हम 10 साल दुल्हन बने के सपना देखै सौतिन के बेटी। दाई, अहाँके साथ तऽ अहाँके सौतेली में बहुत जुल्म केलक, कते दर्द देलक, लेकिन कहै छै कि कर भला तो हो भला। आइ अगर हम नीक ककरो साथ करबै तऽ हमरो नीक हेतै, लेकिन यदि हम ककरो साथ खराब करबै तऽ आगे दिन हमरो खराब हेतै। ताहि चलते कहै छी, आइ जे ई आंसू अहाँ बहा रहली हन, एहि आंसूके बदला ओकरो एक दिन चुकाबे पड़तै, कियाकि ओकरो कोखमे एकटा संतान छै और ओहि संतान से ओ कहियो सुख पेतै नहि, कहियो नहि सुख पेतै। रे बाबू रे, रे बेटा रे, रे की भऽ गेलौ रे? गे दाइ गे दाइ, अचानक हमरा बेटा के सीना दर्द कर रहा है, सीना दर्द कर रहा है। बुढ़वा के बजाबै छै। रे बुढ़ौरा रे, रे बुढ़वा रे, गे दाइ गे दाइ, गे तऽ पर चूना चुनिया रहल है, खैनी खा रहल है, हमर बेटा लग चल रे बुढ़ौरा। रे हमर बेटा मर जात रे, रे जल्दी चल रे, रे डीएम से पीएम से ले चल हमरा बेटा के, हमरा बेटा के सीना में दर्द उठ रहा, जल्दी चल रे बुढ़ौरा, रे अमेरिका लगे चल हमरा बेटा के रे। गदैया गदैया, हमर बेटा मर जात। गदाई गदाई, औनेला से काज हेतौ। कोनो डॉक्टर के बजा, जल्दी बजा ना गाय, मैं के मैं हमर बेटा मर जात रो, जल्दी चल रे बुढ़ौरा, जल्दी चल गाय। गदाई गदाई, जल्दी चल, जल्दी आ, गई आ गई। और कहीं रे सरवा के गदाई गदाई, बाबू रे, साला डॉक्टर के बोला, साला तू बोलेगा ज्यादा, डॉक्टर के बोला साला इलाज मारी करा। बाबू के किया गाड़ी साला सब और मन चस्का ही रे घर नहीं देना रे, आग लगा देंगे। तई त हमर बेटी मुंह छुआ के नहीं बाजल आ से ही हमरा सार कहि रहल अकर हम सार साला सब हॉस्पिटल ले चलो। ओ या यहाँ हो जाय त मार मारे कुछ कर ले, तैया के हमर बेटा मर जाए, मर जात हमर बेटा, सीना में दर्द उठ रहा तैया के। जाय हड़बड़ा नहीं, हम आबै छी चौक पर से डॉक्टर के बजेने, डॉक्टर के बजेने आबै छी। और जो ना सरवा गांजा पी के ना सिगरेट पी के ना मारै छता आब होय ना पता। अरे गया साला, जाओ ना रे, गेला गेला बाबू डॉक्टर के बजावेला। साला तू बाज नहीं ज्यादा, तैया के ज्यादा बाज नहीं, तैया के तैया बहुत तुमको मारेंगे हम। हमरा मार तैया के मार के तैया हमरा सॉरी के बोल ले चल से हमरा पर कोट के जन्म हमरा घेर रे दैया गे दैया रे बाबू रे रे बेटा ठीक हो जावे रे गैया गे मैं। जल्दी आबू डॉक्टर साहब, जल्दी आबू, हमरा बेटा के देख लियो कनी की भ गेलै, दर्द के मारे कराहि रहल है। देखियो डॉक्टर साहब गे मंगी हटी हटी ना, डॉक्टर साहब के चेक करे कनी, चेक कर। कनी बढ़िया से चेक करो बेटा के। ठीक है, शांत रहिए आप, हम देख लेते हैं। सबटा तोरे मन बढ़ायल छौ, सबटा तोहर मन बढ़ायल छौ। हल्ला मत कीजिए। मम्मी मन बढ़ा देलिए। देखियो की अचानक भ गेलै, एकरा दर्द के मारे रहल नहीं जाए है, एकदम कराई रहल है, कोई छाती बोले फाटि चुनालाल जी, एक्चुअली इनको नशा करते करते अंदर का जो पार्ट है ना, हाँ। वो बिल्कुल खराब हो चुका है। बाप रे बाप। इनको बड़े हॉस्पिटल में ले जाना पड़ेगा, ठीक है ना? वहाँ पे जांच पड़ताल होगा, अंदर का एक्सरे किया जाएगा, ठीक है ना? उसके बाद सुधार हो सकता है, ठीक है ना? क्योंकि ये बड़ा केस है, हमसे नहीं हो पाएगा। डॉक्टर साहब अहाँ बुते नहीं है? नहीं नहीं, हमसे नहीं हो पाएगा, ठीक है ना? अब ले ले बड़का हॉस्पिटल ल जाइए, लाख 2 लाख रुपया फंसा ले कर। कोई बात नहीं, हम बेटा के खातिर जत्ते जमीन जत्ता जत्ते खेत पथार है सबटा हम बेच देबै, लेकिन हम बेटा के इलाज करेबै, केनाहु करेबै हम बेटा के इलाज। हाँ हाँ कराना, जमीन जथा सब बेच ले, करा इलाज करा। सब तू लोग झगड़ा लड़ाई करेगा कि हमको ले जाएगा अस्पताल रे, ले चलेगा नहीं ले चलेगा। ले जाओ बेटा तू हस्ती मैं ले देबो, हम हस्ती मैं ले देबो। बुढ़ा दादा बोलेगा बेटा के तू किया मारे छे, मरल पर किया मार रहल छे? हां जब तोरा से नहीं होता इलाज बारी त तू कह दे नहीं करेबो, लेकिन तू निकल घर से, निकल तू बुढ़ौरा, निकल घर से निकल। हम त करा ले, हमर कोई जरूरी ना हो त करा तू अपना बेटा के। हां नहीं तोरा करा तोरा सामने चेक करे तो। रे बाबू रे, रे बाबू रे, हम तोरा के रहू इलाज करबो रे हस्ती रे बेटा हम हस्ती बाबू रे नहीं बचान हो बाबू। काका गोर लागै छियन। आहा निके रहू कनिया, निके रहू। कहाँ गेल छलहुँ? गेल छलियन कनी माँ के भेंट करे ला, माँ के कनी तबियत खराब छलै तऽ वएह गेल छलियन। ओ नहिरा गेल छलहुँ? हाँ। नहि? अच्छा सब ठीक या ना? हाँ सब ठीक छै। और सब काका आय एकटा हमरा बात मन में खुटुक रहल यऽ। की बाजू ना, बाजू ना, की बात? कहलियन जे हम अपन नैहर में फोफी दाई के और लेमहान के देखलियन, और जे दशा में हम हुनका देखलियन जे की बतैयन हम काका, हमरा जे छै दिल दहलि गेल हुनकर दशा देख कऽ। नहीं जाने उनका पर मुसीबत के पहाड़ टूटि गेल छै, और केहन घर में ई बियाह कऽ देलखिन जे जे फोफी चाहकैत रहै छलै ओकरा चले से धरती धमकैत रहै छलै, से फोफी के हम हाल जे देखलियन काका जे हमरा ओहि दिन से हुनकर दशा नहीं भूल पाबैया। लेकिन हम ई बात कहलियन चल जतियन हम अंगने कहले, लेकिन मिल गेलखिन, केहन घर में कऽ की देलखिन। कहै छी कनिया, की कहै छी? अगर हम जे जनितहुँ हम भीख मंगा जरे हमरा बेटी के बियाह है तो हम किन्नो ने होय दैतियै, किन्नो ने होय दैतियै। हम अपना बेटी ले खूब सोचने छलहुँ कि नीक घर में करब बियाह शादी, ओ धूम धड़ाका से करब, लेकिन की कहै छी कनिया हम बेबस भऽ गेलहुँ। अहाँ तऽ जनबे करै छियै कि हम जे ओ कनिया पहिलुकी कनिया जे मरल आ दोसर की केलहुँ, ओ सौतेलीपन देखा देलकै, सौतेलीपन देखा देलकै हमरा बेटी के। अरे बाबूजी उएह सबटा करबेलकै कनिया, उएह सबटा करबेलकै। तऽ की भऽ गेलै बाबूजी? अरे माँ ने सतोली छै, लेकिन बाबू ई तऽ अपन बाप भेलखिन और हिनकर खून भेल, और जाहि बेटी पर अते मुसीबत के पहाड़ टूटि रहलै हन, और ई कहै छथिन कि हमर कनिया के, अरे कनिया जे केलकै से केलकै, हिनकर तऽ फर्ज बनै छै कि माय बाप कतबो गरीब रहै छै लेकिन बच्चा पर जे मुसीबत के पहाड़ टूटे छै ओ पहाड़ के हटावे के लिए माय बाप की नहीं करै छै। एगो अगर चोट लागै छै तऽ माय बाप के करेजा दहलै छै, लेकिन आइ हम फोपी के जाहि हाल में देखलहुँ हन बाबूजी हम बता नहीं सकै छियै, लेकिन हम की कऽ सकै छलियै। हमरो करेजा दहलैत रहैया लेकिन बेटी बाबूजी के हम जे गेल छलहुँ भेंट करे ले, हमरा तऽ गुमे भऽ गेलहुँ कनिया। की कहै छी अहाँके कहैके मतलब की यऽ, कहू ने, खोलि के कहू ने। लेकिन बाबूजी हम तऽ कहै छियै कि हिनका जे छै कोनो चीजके तऽ कमी भगवान नहिए देन हन। नहि, से तऽ नहि कोनो चीजके कमी देने यऽ लेकिन भगवान। ई बेटामे एते आवारापन करै छै, उनकामे एते खर्चा कऽ रहलखिन हन फालतूमे, बेवजहमे, जे चीजसँ कोइ होनी न दोनी, ई लुटा रहलखिन हन। और आइ जे बेटी दर दर के ठोकर खा रहल है, एते तक कि भीख मांगि कऽ ओ खाना खाइ छै, कतौ झोपड़ीमे गुजारा करै छै, तिनका बारेमे कुछ तऽ सोचती। कहलियनि कि हिनका जे छै फर्ज बनै छै कि जे भी कुछ छनि ओहिसँ हुनका सहायता करथिन, कतौ ठोर ठिकान, कतौ घर द्वार बना देथिन, ताकि ओकर नीक जीवन, नीक जीवनके शुरुआत करे, एना दर दर के ठोकर नहि खाए। सही बात कहलू कनिया, सही बात कहलू। हम अखन के अखन जा रहल छी घर, आ जते जेहे जुड़तै सएह लऽ कऽ अपना बेटी के देबै, किछु पूँजी देबै आ कहबै कोनो बिजनेसे कर। अरे एतबा नहि बाबूजी, हम जे अगर पुछलियै कि दाइ अहाँ कतऽ रहै छी, तऽ आँखिसँ टप टप लोर चुऐ छलै आओर कहै छलै कि भौजी दिन तऽ हमर कतहु कटि जाइए, लेकिन राति राति हमरा बहुत पहाड़ होइए। लेकिन ओ दशा देख कऽ बाबूजी की बतैयौ, हे भगवान ककरो एहन दुख नहि दी जेना हमरा फोफी के टूटि रहल यऽ पहाड़। नहीं कनिया, नहीं बाजू, ऐसे बात नहीं बाजू, नहीं तो छाती दूध आल के भऽ जायत फाटि के। तैं चलते कहै छनि बाबूजी अखनो देर नहीं भेलैए, और ई जे छन हुनका लिए कुछ करते नहीं तऽ बहुत देर भऽ जेतै। सही बात कहलू कनिया, हम अखन के अखन जाइ छी, अपना फोफी बेटी के जरूर मदद करबै, जरूर मदद करबै। हे भगवान, अखन तक नहीं एलखिन अपने, की करिए हम? कोनो राशनो पानी नहीं छै जे कि खाना पीना बनाउ। कहलखिन कि आबि जायब हम सबेर सकाल, अखन तक नहीं एलखिन। हमरा तऽ एहि बात ला टेंशन होइत रहैया कि कोना कऽ दिन दुनिया हम काटब, केना कऽ अपन जिंदगी बितायब, ई गरीबी में कोना कऽ न रह के ठहर न ठेकाना, बस जही तही रह ले छी, कतो दिन गुजर ले छी, न खाए के न पिए के, कहाँ रह भैया आबि गेल, भैया आबि गेलहुँ, कते देर लगा देलियै। अच्छा राशन पानी लै लो? राशन पानी तऽ नहि भेलै हन, एक गोरा ओतऽ गेलियै तऽ ई देलकै दालि रोटी आ भात। दालि भात रोटी और राशन पानी नहीं भेल? नहीं, नहीं भेलै। कोई बात नहीं, इएह में से दुनू गोटे खा लेबै। ठीक छै, इएह में से दुनू गोटे खा लेबै। लिए ई लिअ, अहाँ रोटी खा लो आ हमे भात खा लै छी। खा लो। की करबै जब अपना दुनू के किस्मत में लिखल छै मांगि चांगि के खा के पेट भरनाइ, दिन दुनिया कटनाइ, तऽ की करबै अपना सब। तऽ खा लेलियै अखनी, लेकिन हमरा फेर राति ला टेंशन होया, राति में की बनेबे, कहाँ से खेबे, जबकि एगो रुपया नहीं पास में या। लेकिन ऊपरो वाला के लीला अजीब छै, अजीब छै हुनकरो लीला। कहै नहि छै केकरो कोठिए कोठिए चाउर और केकरो खाऊ पर में आफत। दिन खाइ छी तऽ राति ला सोचै छी, राति खाइ छी तऽ दिन ला सोचै छी कि अपना सबके जिंदगी अहिना कटतै। की करबै, एनाहिते करतै तऽ की करबै। आगे समय में फेर अपनो सब भागि सकै छियै, समय के कोई अथी नहि कऽ सकै छियै। अरे जब से एलहुँ अहाँ लग तब से हम तऽ एहने दिन दुनिया काटि रहल छी, कुछो बदलाव तऽ नहि भऽ रहल है। तऽ अब की बदलाव होते, की बदलाव होते? अब लगे यहाँ गरीबी में मर जेबै, इएह गरीबी में। गेदैया गेदैया, ई धोती कुर्ता पहिर के ई मोटा चोटा लऽ के कहाँ जाइ छियै? कहाँ जाइ छियै? अपना बेटी लग जाइ छी, अपना बेटी से भेंट करे ला जाइ छी। ओ बेटी से भेंट करे ला जाइ छियै? ओ भिखमंगा भिखमंगी ला जकरा पास रहे के स्थान नहीं छै, खाए के उपाय नहीं छै, आ उ भिखमंगा भिखमंगी लग जेबै त अहाँ के कत्ता रखत, अहाँ के कत्ता खिलायत, कत्ता से खिलायत अहाँ के? अरे जत्ता से खिलबै, अगर नहीं हो रहे के उपाय रहते ना तो जत्ते उ रहते तत्ते हम उ रहबै, लेकिन जबै त जबै बेटी से भेंट करे ला। उ भिखमंगी के पास जा रहल है जे खुद भिखमंगा भीख मांग के अपना बहू के खिलावे है, आ उ भिखमंगी के पास जाते की अहाँ के मान सगात कर कुछ नहीं करत, कुछ नहीं। खबरदार, चुप रहू अहाँ। ई सबटा यहाँ के करनामा ये जे एक भिखमंगा से हमरा बेटी के बियाह कऽ देलहुँ आ हमर बेटी जिंदगी भरि कानि रहल ये, हर दिन कानि रहल ये। ओनाहितो भी हम जाइ छी अपना बेटी से भेंट करब, जे जेना हेतै दुखनामा बतियाब, अपन चलि आयब। अहाँके बातमे हम नहि आबै वाला छी। आ हम ने जिंदगी भर कान रहल छी? आँय, हम जहिया बियाह कऽ के घर में अयली तऽ हम सोचली कि अहाँ कुमार छियै, लेकिन हमरा की पता चलै कि अहाँके एगो बेटी है पहिला घर के। आँय, हम भी तऽ मांग पर हाथ धऽ के सोचि रहल छी सारी जिंदगी और कान रहल छी। है कन्ने लोरे, हम कोन सा सुख के दाना खाइ छी अहाँ से बियाह कऽ के? आँय, जे हमरा अकलंग जोड़ै छी, हमरा अवगत जोड़ै छी। तोरा से तऽ मुँहे लगनाइ बेकार छौ, हमरा जाय दे। रह। जो बुढ़बा जो, जकरा पास खुद ने खाए के उपाय है तोरा की खिलेतो? भीख मांग के खिलेतो, भीख मांग के। दे दे अल्लाह, दे दे अल्लाह करतो। हमरा तो हंसी आवे तोर बेटी दमाद के देख के। जैसन करनी वैसन भरनी, हमरा कोनो मतलब नहीं हो तोरा बेटी दमाद से। अब गोर लागै छी। निके रह बेटी, निके रह, निके रहू। कोना कोना आयल है गरीब के कुटिया में? दाई, ई गरीब के कुटिया नहीं, ई तोरा लेल महल छ, महल, बुझला कि नहीं? देखक ना हम तोरा लए की सब लऽ के एलियै हन, देखक देखबै छियै खोलि के। लेकिन देखबै छियै। बाबू, आँय, तू ई सब की हल कहल ह? देख बेटी, हम नहि चाहै छी कि हमर बेटी दुख काटे। हम तऽ तोरा कुछ नहि दऽ पेलियै, लेकिन ई देखा, दालि लऽ के एलियै हन, चोरा के लऽ के एलियै तोरा माय से। माय से चोरा कऽ? हाँ हाँ, अगर तोरा माय के पता चलतौ कि बेटी लग लऽ जाइए ई सब चीज तऽ किन्नो नहि हमरा आबै दैते। तो बाबू, अगर मैं बुझते तो मैं तोरा से झगड़ा करता। अले बेटी, तरकारी ह, एहिमे चाउर ह, अले ले बेटी, चाउर ह, हैया देखै छहक, नवका चाउर ह, खाइ ह तू कऽ कऽ के। आ ओतबे नहि बेटी, ओतबे नहि, तोरा तऽ हम एते दिन किछु नहि देलियऽ आ नहि किछु केलियऽ तोरा लेल। ई किछु गहना से हम तोरा दऽ रहल छियऽ। गहना? हाँ। ई गहना के कर छै? ई तोहर तोहर माय के ह, बुझलह? हमर माय के? तोहर माय तऽ ई दुनिया छोड़ि कऽ चलि गेलै, तऽ हम कते जुटा के रखने छलहुँ, संजोगि के रखने छलहुँ गहना सब। तोरा सौतेली माय के हम आइ तक नहि देखे देलियै एहि गहना सबके आ नहि देलियै ओकरा हाथमे। लेकिन बाबू, ई गहना हम नहीं लेब, जाके तू माय के दऽ दह। नहीं लेब हम गहना, हम एकर की करबै? नहीं दाई, एहि गहना के हकदार तू छ, कियाकि तोहर अपन माय के है ना। इएह गहना धर, आई गहना बेच बिकिन के तू अपन नया जिंदगी के शुरुआत कर, एक नया जिंदगी के शुरुआत कर। सही कहल बाबू, जब भी माय के गहना तू हमरा देबे केला हँ तो एक आशीर्वाद समझ के रख ले छिया, और एही गहना के बेच के हम दोनों प्राणी मिलकर नया जीवन के शुरुआत करबे, नया जीवन के। निकल निकल बाहर गदैया गदैया, एते रुपैया लगली एकरा देह में आ डॉक्टर कहल के नशा नहीं करेला, नशा नहीं करेला, के खातिर तोरा हम इलाज करवलिया? अरे तू बोलेगी मुंह धड़का दूंगी। अरे एक दिन में तू 5,000 10,000 रुपया देती थी और हमको मना करती तू, ज्यादा बोलेगी इतनी मार मारूंगा ना तेरे के। अरे एहला पैदा कलियो रो, 9 महीना पेट में रखलियो यहाँ दुख झेले खातिर। गे मां गे मां गे पी के हमरा वेरी इंटरेस्टिंग। तोरा तोरा सरगुआ तू देखेगी देखेगी तू देखेगी से नहीं खाय छे तू, आ तू सिगरेट पिए छे, जैसे तोरा जिंदगी में बचल जेतौ। गइया गे आ गइया, अरे मैं छिया रे आ गइया। बेसी बोलती है, बोलेगी टांगा तोड़ दूंगी तेरी, समझती नहीं तू मेरे को, मना करने आती तेरी माँ की। हम नहीं सोचले चली कि हम एहन चंडाल बेटा पैदा कैली गए। गे सौतिन के बेटी के कितना दुख दै चली, कितना मारै चली, पीटे चली। उ दोची के बेटी कहियो हमरा ने गाली गलौज कैलक, ने कहियो हमरा उल्टा सीधा बजलक। आ जे बेटा के चलते हम एते कैली, खाइला पियला हर चीज ला, पढ़ाना लिखाना सब कुछ एकरा लेल आजादी छोड़ देली, आ से बेटा हो के हमरा एते बड़का दुख दैया। गे माय गे my, बुझ पड़ै हम जते पाप कैली सबके सजा हमरा मिल रहल, सबके सजा मिल रहल। बाबूजी अहाँ गहना देलिए से बेच के हाँ भैंस आ गाय खरीद लेलिए हँ, आ बाछी छे। जय माँ भगवती, नहीं ते हमर जमा तरक्की करे, जते यहाँ तरक्की करब ओते हमर हीरा जुड़त। एतबे नहीं हाँ, दूध गाय के गाँवे गाँवे बेच के हाँ, बहुत जल्दी से जल्दी जमीन अच्छा, एक मिनट सर, एक मिनट घर बना लेबै। कोनो जरूरी नहीं छै गाँवे गाँवे घूम घूम के दूध बेचे के। हाँ, किया कि काल से दूध लेला अपना घरे पर में गाड़ी एते दूध के। ए तब तो बढ़िया बात है, घरे पर एते गाड़ी दूध वाला। हाँ बाबू, घरे पे एथिन एगो सर से बात भेल, कहलकै घरे से हम दूध ले जाएंगे, से कहलखिन। हाँ लाइन पर हाँ बात कर। हेलो हेलो, हाँ सर क्या कह रहे थे आप? जी बोल रहे थे कि जो ऐसा है कि कल से हमारी गाड़ी वहाँ जाएगी। हाँ। और आपको कहीं भी गांव-गांव घूम के दूध बेचने की ज़रूरत नहीं है। हाँ, अच्छा आप तो बुझल। हाँ जी, आप सारा दूध इकट्ठा करके दे दीजिएगा। हाँ, आप ही को ना? हाँ सारा दूध। और बोले आपको एडवांस में भी कुछ रुपए मिल जाएंगे। एडवांस में? जी। कब तक पैसा मिल जाते एडवांस में? 1 लाख रुपए फिलहाल अभी हम आपको दे देंगे। 1 लाख एडवांस पैसा मिल जाता है तो और बढ़िया के नाम ना पता है ओकर ईंट गिरा के घर बनेना शुरू कर देबै। नो जे जमीन रुकै के नहीं छै, तुरंत हाथ लगबै छै। सही बात है। रुको रुको, अच्छा ठीक है सर, तो कल से आ जाइएगा। ठीक है ठीक है, ओके ठीक है, रखते हैं। दाई हाँ बाबू, दाई तो बहुत खुशी का बात कहला कि गाँव गाँव तू जाय छला दूध बेचै ले, अब तोरा दूरा पर अपने दूध वाला गाड़ी है तो बाबू अब हो 1 लाख रुपया एडवांस दैला दूध वाला चाहे दे देता तो ओइके जल्दी है तू घर दुआर बना लिहा। सही कहै छ। हाँ। दुनू प्राणी अलग अलग जाइ छलै गाँव गाँव घूमि के दूध बेचै ला, कहियो कहियो खराबो भऽ जाइ छलै, कनी कनी दूर जाय पड़े है। और अब तो गाड़ी है तो अब कनिको खराब नहीं होते, अब तो फायदा फायदा छै। अब हम सब तरक्की करबै, आगे महाकाली बढ़ल जेबै, कियाकि मेहनत तो खूब करै छै ने अपन गाय माल पर। अहिना तू तरक्की करा गदैया गदैया, अहाँ के बेटी तरक्की करते, हम कतऽ जेबै, हम कतऽ जेबै? मरबा एगे मगी तू एतऽ तक चलि एले। की कहै छी यौ, अहाँ के बेटा हमरा मारते मारते एको टांग तोड़ि देलक आ घर से भगा देलक। घर से भगा देलकौ? ओ तो आब जाके चानक छुटलौ। गदैया गदैया, जे बच्चा के जे नुनू के हम मारे चली बात कहे चली उ नुनू हमरा आज तक नहीं कुछ कहलक आ जे बेटा के हम पैदा कैली से बेटा हमरा मार मार के डर के हड्डी तोड़ देलक यो। तू हमरा बेटी लेल कते सोचली आँय? कते बुरा सोचली जे एगो भिखमंगा से तू हमरा बेटी के बियाह कऽ देले आ हमर बेटी दिन राति कानै छल अहाँ पुत्रे भऽ कऽ आइ आइ जे जे हमरा बेटी के भल सोचने रहिते तऽ तोरो आइ भल होइतो। जेहन कर्म केला तेहन फल पेला तू बाप। जे बेचारी के हाथ मरोड़ मरोड़ के मारे चली, खाए बिनु तरसावे चली, एते दुख देली, आज तक हमरा कोनो बात नहीं कहले होत आ फिर भी बेचारी हमरा मान सम्मान दै छलक आ तब एते दुख देला के बाद भी बेचारी एको मरते उहो नहीं कहे छले कि हमरा माय दुख दैया, तभियो माँ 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 करैत रहे छलक। आइ जे बेटा के हम सब कुछ कैली से बेटा हमरा घर से निकाल देलक। हम कतौ के नहीं छी, कतौ के नहीं छी। हम एतऽ पर गोबर उठा देबै, हम सबटा काम कऽ देबै, हम सब काम कऽ देबै, लेकिन हमरा बेटी बेटी हमरा शरण दे दे। तोर पैर कतऽ छौ? आ हमर पैर पकड़ के हमरा पर पाप नहीं चढ़ा माय, हमरा पर तो पाप नहीं चढ़ा। अरे माय तो माय होइ छै, चाहे अपन माय हो चाहे सौतेली, और माँ के अंदर तो ममता रहे छै। तू भले हमरा कतबो मारले पिटले, कतबो दुख दर्द देले, लेकिन बताहु माय तोरा हम अपन दुनिया माने छलियो, तोरा भगवान बना के पूजे छलियो, अपनो माय से बढ़ के तोरा मान लियो, लेकिन तू हमरा साथे की केले, की केले तू हमरा साथे? आखिर में सौतेलापन के रंग तू देखाइए देली मैं। सही बात कहली बेटी, सौतेलापन के सही रंग बात तू देखा देली। कहियो ने तोरा अपना बुझलियो, कहियो ने तोरा अपना बुझलियो। ए देख लेली सुन ले, लेकिन कोई बात नहीं बाबू, कोई बात नहीं, अब जे भऽ गेलै से भऽ गेलै, हम ओहि बात के दोहराबऽ नहीं चाहै छी। हम तो बस भगवान से इतने प्रार्थना करै छी कि हे भगवान, जेहन व्यवहार सौतेली में हमरा साथे केला ओहन कोनो बच्चा के साथे कोई सौतेली माँ एहन व्यवहार नहीं करे, एहन व्यवहार नहीं करे। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताए। दर्शक बंधु, गरीब के किस्मत भाग 1 हम सब बनेने छलहुँ, पार्ट 1 बनेने छलहुँ हन, और अहाँ सबके फरमाइश छल कि पार्ट 2 भी एबाक चाही, ताहि दुआरे हम सब पार्ट 2 भी एकर बनेलहुँ हन। और एहिमे ई देखाबऽके कोशिश केलहुँ हन कि अखनो भी अपना समाजमे जे सौतेली माँ सब छै, मतलब सब सौतेली माँ नहि, किछु एहन सौतेली माँ रहै छै जेकर ई असली रूप एहन होइ छै। ओ अपना जे कोइखसँ जे जनमल रहल, जे कोइखके अपन धियापुता रहल तेकरा लेल ओ भल सोचलक, और जे ओहि घरके रहल धियापुता ओकरा लेल मतलब गलत व्यवहार ओ करै छै। लेकिन कहावतमे छै कि भाग्यके लिखल कोइ केकरो नहि मेटा सकैए। जे आदमी अबै छै दुनियामे अपन अपन भाग लऽ कऽ अबै छै। एक माँ कतेक बुरा सोचलकै कि एक भिखमंगासँ अपना बेटीके विवाह करा देलकै, लेकिन वएह भिखमंगाके किस्मत देखियौ जे केना चमकलै और केना एते पैघ आदमी बनलै। तऽ दर्शक बंधु, अपने सबसँ बस इएह कहऽ चाहब कि जे अपने सब एहि वीडियोमे देखलियै हन एहन दोहराबऽके कोशिश नहि करबै। ई बस एक मनोरंजनके लेल छै, मनोरंजक वीडियो छै और सिर्फ अहाँ सबके इंटरटेनमेंटके लेल बनायल गेल हन। एहि तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल छै ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा सब्सक्राइब करब। फेसबुक पेज छै मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा अपने सब फॉलो करब। और हाँ, हमर सबके एक और नव चैनल छै फोफी ब्लॉग, फोफी ब्लॉग के भी सब्सक्राइब कऽ लेब ताकि ओहिपर ब्लॉगिंग वीडियो, हमर सबके जे मेकिंग वीडियो रहै छै, केना केना हमसब बनबै छियै, शूटिंग करै छियै, सब देखऽके मिलत। फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। एक साथ जय मिथिला, जय मैथिली।